बहुत रास अहाँ सभक मैसेज आयल छलै जे दीदी अहाँ मलपुआ कोना कऽ बनबै छियै से कनि बता दिअ। तऽ देखियौ हम कोना बनबै छियै। होली आबि रहल अछि तऽ 4 कटोरी हम मैदा लेलियै आओर 1 कटोरीमे सूजी देलियै। सूजीके जगह अहाँ चाउरके आटा सेहो दऽ सकै छियै। आओर 1 कटोरी चीनी दऽ देलियै, ऊपरसँ ड्राइ फ्रूट जतेक होइए महीन महीन काटि कऽ, आओर देछनीके हम चीनीमे पीस कऽ देलियै, ऊपरसँ छोट गिलाससँ 1 गिलास दूध दऽ देलियै। ओना अहाँ पानिओमे से मिलेबै तऽ कोनो बात नहि, ओहो बहुत सुन्दर बनै छै, लेकिन दूध देलासँ कनि आओर स्वाद सुन्दर भऽ जाइ छै। तकर बाद अहाँ आओर जे ओहिमे पानि लगतै से दऽ कऽ, आओर ई मिलबैके बहुत मोल छै जे अहाँ घोल कोना मिलबै छी, बनबै छी, एकदम गुठरी गुठरी नहि हुए। अहाँ हाथोसँ मिला सकै छी, बढ़िआँसँ ओकरा मिला कऽ अहाँ घोल बना लिअ, नहि ओतेक मोट नहि ओतेक पातर। बेसी पातरो हैत तऽ छितनि जायत, बेसी मोटो हैत तऽ बहुत बहुत मोट भऽ जायत। तऽ देख सकै छी ओकरा हम मिला लेलियै। ओकर बाद आइ हम बना रहल छी घीमे, ओना अहाँ सब रिफाइंडमे सेहो बना सकै छी। आओर ई फ्राई पेनमे बढ़िआँ होइ छै जे एके बेर 3टा 4टाके निकलि जाइ छै। लेकिन हम बना रहल छी भगवतीके पातरि लेल, तऽ सब लोहियामे तऽ नहि बनबै छी, निखना तऽ नहि रहैए, ताहि दुआरे से कनि लोहिया हमर गहींरगर छै। तऽ देख सकै छी अहाँ सब जे ओतेक पतला नहि भेलैए ओहि दुआरे, लेकिन भगवती लेल बना रहल छियै। लेकिन चाउरके आटा या सूजी देने छियै ने तऽ कुरकुर बहुत सुन्दर भऽ जाइ छै। आओर ई घी बहुत पी लै छै, ताहि दुआरे ऊपरसँ गाड़ि दै छियै। देखियौ हम एहिना बनबै छी। अहाँ सबके केहन लागल वीडियो एकटा एकटा कमेंट जरूर करब।